सुप्रभात यो मैथिली दर्शक सब। तऽ केहन छी अहाँ सब? आइ हम फेर से निकलि चुकल छी क्लास के लेल और पहुंच गेली अपना इंस्टीट्यूट पर और एतऽ छै क्लास। तऽ जा रहल छी अब करे ला क्लास और क्लास कंप्लीट और घर पर कनी देर रुकला के बाद खाना उना खेला के बाद निकलि चुकल छी अपना काम पर। लेकिन ओहिसे पहिले हम चलि गेली अपना जई खेत में देखे ला बिना पानि के जई के की हाल है। लेकिन देखली जई के बहुत बुरा हाल खराब है तऽ पानि के प्रबंध करे के लेल चलि गेली बोरिंग के देखे ला। बोरिंग पर गेली तऽ देखे छियै बिना पाइप जोड़ने और खुनने कोनो चारा नहीं है, एकरा पूरा खुना पड़ते ते के बाद एकर रिपेयरिंग। ई सब के देखैत हम पहुंच गेली अपना गाछी में और गाछियों में बहुत ज्यादा जंगल छै। तब ए सब चीज के छोड़ैत छाड़ैत पहुंच गेली ओय जगह पर जे जगह पर आय हमरा भरि दिन काम करे के। और ई छै अपन गेहूं खेत जेमे काल शाम में पटरा बनबैत रही उ काम अधूरे रह गेले त आब आय पूरा करब। बाकी देख रहल छी एकेटा पटरा बनौने छलिये आब बाकी आय बनेब। अहाँ सबके बता दी त ई लगभग हमरा लगे 12 कट्ठा के कोला है और एमे काल मात्र शाम में 3 टा